नमस्कार। तिरहुत मिथिला जे नयका यूट्यूब चैनल छै ताहिमे अहाँ सबके स्वागत करै छी बहुत हृदयसँ। आ कहबै जे आदमी तऽ वएह चेहरा वएह पुरना, एगो चैनल किया नया? आँय, पहिलका चैनलमे मतलब सब चीज कऽ देलियै जे नयका लऽ कऽ एलहुँ हेँ। नहि, सुनू, शुभ नारायण जी के हृदयसँ निकललनि तिरहुत मिथिला शीर्षक, जे कहलनि हँ बहुत जरूरी अछि चैनल बनेनाइ। किया जरूरी अछि? पूछि लै छियनि केओ, किया नया चैनल तिरहुत मिथिला? आब देखियौ, सबसँ पहिले तऽ हमरा यूट्यूब चैनले बनेनाइ किया जरूरी अछि से स्पष्ट कऽ दी। हँ। हम एखन तक जीवन पर्यन्त सिर्फ पेशेवर कलाकारके रूपमे काज केलहुँ। पार्शियली जय हिन्द मैथिली न्यूजसँ खाली जुड़ल रहलहुँ, एक तरहसँ अपन मित्रवत सम्बन्धके लऽ कऽ। तऽ बाँकी जे हमर जे आउटपुट सब जे बाहर जाइ छलै, चाहे सिनेमाके माध्यमसँ जे विभिन्न चरित्र सब जीबै छी, चाहे धारावाहिक हुए या यूट्यूब चैनल, यूट्यूबमे तऽ बहुत रास काज भऽ गेलै। तऽ हमरा बहुत रास लोक विभिन्न तरहक व्यक्तित्वसँ सम्बन्धित सेहो प्रश्न चिन्ह सब उठबऽ लगलथि। अहाँ एहन काज करै छी, अहाँ एना कऽ लेलहुँ, अहाँके एकर ध्यान नहि, अहाँके आब नातिन भेल, अहाँके बेटी जमाय, एटसेट्रा, विभिन्न तरहक बात कहै छै। तऽ हम तऽ एकटा कलाकार हुअके नाते आ हमरा जे चरित्र भेटल से चरित्र जीवैत रहलहुँ, लेकिन एकटा मैथिल हुअके नाते हमरा बहुत रास प्रश्न अछि जे ओ मिथिला, जे मिथिला आइ ई कहियो आजादीसँ पहिलेके यदि इतिहास ली, राजतंत्रक इतिहास ली, तऽ मिथिला समृद्ध रहै हर क्षेत्रमे, नहि केवल कला संस्कृति साहित्यसँ, उद्योग धन्धा व्यवसाय हर चीजसँ समृद्ध रहै मिथिला। विभिन्न प्रकारक उद्योग मिल सब जे बादमे बन्द होइत गेलै धीरे धीरे, आ आब वएह मिथिला अइ जे एहन शिथिला भऽ गेल जतऽ अहाँके लोक सबके अपन पेट भरैके लेल एकटा मजबूरी भऽ गेलैए जे ओ पलायन करबे करत। हँ, मतलब आब ई तऽ जते लम्बा खींचू ओते भऽ जायत, लेकिन कला संस्कृति आचार विचार व्यवहार सबमे मिथिला एकदम शीर्ष पर छलै। तक मतलब विद्वानसँ लऽ कऽ विदुषी तक सब। आओर आब तऽ कहै छै सुखाड़ कि बाढ़ि सएह मिथिला या राजनीतिके उठा पटक। ताहिमे एहन आदमी शुभ नारायण जी एहन आदमी जेकि रङ्गमञ्च पर सक्रिय रहला आओर रेडियोमे सक्रिय रहला, टेलीविजनमे सक्रिय रहला, यूट्यूब पर सक्रिय छथि, बड़का सिनेमामे सक्रिय रहला, अपन अन्दरमे जतेक छनि तकरा अपना तरीकासँ अपन मिल्कियतमे बाहर निकालि कऽ रखै, ताहि दुआरे लऽ कऽ एलहुँ हँ तिरहुत मिथिला। जी। इएह ने? जी, एकटा हमरा व्यक्तिगत रूपसँ एहन फर्ज बुझाइए जे हमर काज छी जे हमरा लगमे जे किछु अछि या हम जतेक किछु संग्रह कऽ सकै छी से समस्त मैथिलके यूट्यूबके माध्यमसँ दी। ई चैनल एकटा एहन छै जे अन्तर्राष्ट्रीय स्तर पर जतऽ केओ ब्रह्माण्डमे मैथिल बैसल छथि ओ सब ओतऽसँ देख सकै छथि, अपन जमीनसँ जुड़ि सकै छथि, आ सम्भव छै जे हुनकामे कोनो हमरा माध्यमसँ किछु प्रेरणा होइन आ थोड़बो मैथिल सब वापस मिथिलामे आबिकऽ ओकर शिथिलता दूर करथि आ मिथिलाके विकासमे आगू बढ़थि, तऽ हम बुझब जे हमर कर्म सफल भऽ गेल। हमरा माय माटि आ मैथिलीके प्रति जे जिम्मेवारी अइ तकर निर्वहन करैके लेल हमरा बुझना गेल जे आवश्यक अछि जे हम एकटा तिरहुत मिथिलाके नामसँ स्वतंत्र यूट्यूब चैनल। आयो सुमनारायण जी, तऽ की अहाँके तऽ बड़ा जे अखन कहलियै बड़ा गम्भीर जकाँ बुझाइए चैनल, एहिमे कनि राजनीतिक उठा पटक, हँसी मजाक, मतलब व्यंग समाजके प्रति सब नहि रहतै की? किया नहि रहतै? हम तऽ स्वयं कलाकार छी आ मनोरंजन तऽ हमर हमेशासँ मनोरंजनके ध्येय रहल आ मनोरंजन देनाइ तऽ हमर कर्तव्य छी। आ हम कोनो बात कहऽके हम कोशिश करब जे हम एखन जे करब से तऽ बाजिए देनाइ उचित विशेष तऽ नहि छै, तैयो जानकारी देनाइ जरूरी छै जे हम हर चीजके मनोरंजक तरीकासँ आनब ताकि अहाँ सबके रोचक सेहो लागए आ विभिन्न प्रकारक अपन जे माटि पानिके अपन जे मौलिक ज्ञान छै तकरो पता हुए। अच्छा, आओर दोसर बात छै कि अहाँ सब हम बतियाल रही, अहाँ कहने रही जे दर्शक जुड़थिन ने तिनको जे प्रतिक्रिया छनि, जे हुनकर विचार छनि, जे हुनकर मतलब शिकायत छनि, जे हुनका चाही, जे हुनकर मांग छनि, जे आवाज छै, तकरो अहाँ जोड़बै ओहिमे? निश्चित रूपसँ। हम तऽ लोकक जाबे विचार नहि लेबै तऽ हम अपन विचार थोपलासँ थोड़े मिथिलाके कोनो भला कऽ सकबै। जाबत तक मैथिल सबके विचार हम नहि बुझबनि, हुनकर सबके इच्छा नहि बुझबनि, ओतुका जे छै से प्राकृतिक, भौगोलिक, ऐतिहासिक सब समस्यासँ जाबे हम अवगत नहि होइत रहब, ताबे हम हुनका सबके लेल किछु आउटपुट कहाँसँ दऽ सकबनि? जरूरी छै हुनकर सबके प्रतिक्रिया बुझनाइ, हुनकर सबके विचार लेनाइ, आ से हम लैत रहब, से हम लैत रहबै। तऽ अहूँ सबके कनि जिम्मेदारी नहि अछि, कनि कखनो कऽ लोकके एहसानो करबाक चाही। हँ, कृतज्ञता ज्ञापन करै छै एडवांसमे शुभ नारायण जी, हमहूँ करै छी जे चैनल जे अहाँ देखै छियै ने, तकरा एखन पहिल बेर देख रहल हेबै, तऽ एकरा कनि सब्सक्राइब कऽ दियौ आ कनि शेयर कऽ दियौ, दूर तक पहुँचै, ज्यादासँ ज्यादा लोक तक बात पहुँचै। जे शुभ नारायण जीके जनै छथिन, जिनका सँ हिनका आचार विचार व्यवहार छनि, से सब देखबे करथिन, लेकिन मिथिलाके प्रति कनिको प्रेम, मोह, माया, लालच, लोभ किछो अछि तऽ एहि चैनलके जरूर कनि सब्सक्राइब कऽ दियौ। अहाँ किछु कहि दियौ ने, आओर फेर हमसब फेर आब रोजके रोज किछु ने किछु आनिते रहता शुभ नारायण जी। आ बदलामे हम अहाँके आश्वासन दै छी, हम अहाँसँ प्रोमिस करै छी, यदि अहाँ अपन प्रेम दैत रहब, अहाँ हमरा उत्साहवर्धन करैत रहब, तऽ अहाँ सबके लेल जे चाही, चाहे मनोरञ्जन होइ, चाहे ज्ञान होइ, चाहे जे किछु होइ, जे स्वस्थ तरीकासँ अहाँ सब पसन्द करब, ओ तमाम चीज देबऽमे हम कतहु कोताही नहि करब। लेकिन एकेटा अहाँ सबके आग्रह करब जे अहाँ सब हमरा उत्साहवर्धनमे कनिको कुठठ नहि करब। आ कोनो पाइ धन्धा नहि मांगै छै, कोनो चन्दा थोड़े मांगै छै। अहाँ देखबे करै छी, कनि आङुर तऽ टिप दियौ। हँ, आ कोइ बट के घंटी जकाँ बनल रहै छै, तकरा दबा दियौ तऽ जे करता से नोटिफिकेशनो भेट जायत। तऽ आइ तऽ प्रारम्भे केलहुँ हेँ, एखन तऽ अहाँ सबके समक्ष एकटा प्रथम अपन विचार लऽ कऽ एलहुँ हेँ। एखन तऽ एहिपर कॉन्टेंट तऽ विशेष एनाइ बाँकी अछि, अबैत रहतै ने, लेकिन अहाँ सभक सुझाव जे छै से हमरा शुरू धार्य अछि आ बहुत प्रसन्नता हैत जे अपन सुझाव जरूर दी जे हम अहाँ सब लए की परोसी जे अहाँ सबके रुचिगर लागत, अहाँ सबके ज्ञानमे वृद्धि करत, आ जे जतऽ छी ततऽ अहाँ आनन्दित रहब एहि तिरहुत मिथिला चैनलसँ, जे हमर गङ्गा, कोसी, गण्डक आ हिमालयके बीच जे ओ तिरहुत कहियो छल, मिथिलाके नाम जे तिरहुत आब मिथिला भऽ गेल, आ तिरहुत मिथिला बुझू जे एक जुड़ल बात अछि, जे केओ मिथिलासँ नहि बुझबै, तिरहुतसँ बुझबै, ई तिरभुक्तिसँ बुझबै, लेकिन जेना बुझबै, हम आनब शुद्ध कऽ अपन मातृभाषा, जे मायक भाषा अइ, माय, माटि, मैथिली, एहि तीन विषयपर फोकस करैत हम एकर सर्वांगीण विषय लऽ कऽ आयब। अहाँ सब उत्साहवर्धन करैत रहब। हँ, घरमे, ऑफिसमे, दफ्तरमे कतहु मैथिली बाजू, बाजि बाजि कऽ सम्मान करू। आ बेसी समय नहि लेब हम, तऽ बहुत कम समयमे विशेषसँ विशेष बात कहऽके कोशिश करब। कतहु फुर्सत रहत तऽ 5-7 मिनट देख लेब तऽ अहाँ सबके ओ चीज भेट जायत। चलू, आइके लेल एतबे। तऽ अहूँके बहुत बहुत धन्यवाद, बधाई। एगो नया तिरहुत मिथिला लऽ कऽ आबि रहल छी, दर्शको सब उम्मीद हेतनि जरूर पसन्द हेतनि। जी। तऽ जय जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। Thanks for watching. Drop a like, leave a comment, and don't forget to subscribe to watch more videos like this.